जाड़ एते बढ़ि गेल छै जे हमर एकटा बुढ़वा बाप जे कहै छै बियाह करि दे। बाप रे बाप, की करतै नहि करतै, हमर बियाह करतै कि अपने बियाह करतै पता नहि चलै छै। 6 महीना से 6 गाम लड़की खोजे गेलै, एको नहि पसंद हमरा पड़लै। बाप के तो सब लड़की पसंद पड़लै, छोड़ू बाबू। आइयो देखियो हमर बाप हमरा लागी कतऽ कतऽ लड़की खोजे गेलै, लेकिन आबिते हेतै बेचारा नेंगरा लोहा छै, की करिए। कोने छी रे बाबू? जा रहि के आ गेली बाबू गो। अरे बाप, ठंडियो हमरा एते परेशान करे छै। ई के एहि दोग में घोस रहल छै? आ ई छौड़ा के बियाह करे ला बड़ा औगतायल छै, आ लेकिन बाप छियै तऽ फर्ज तऽ निभऽ पड़तै। अहीं सब कहू तऽ चाचा, बाप छियै तऽ फर्ज तऽ निभऽ पड़तै। बाबू रे, बाबू गो। हाँ मुन्ना रे। अरे चलि एली। अरे मुन्ना तऽ बैठ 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 बैठ। नहीं बैठ। ठाढ़े गम कर रहल छै आदमी, ठाढ़ जे तू बैठबी। आ ले ले, जाड़ छै तऽ ठाढ़े रह। आ सुन ना। हाँ। तोरा खातिर हम लड़की ताके ले गेल दियो ना। कतऽ? अरे वह पछुआर वाला काम रे। ए अपने गाम के पछुआ रहे छै। आय वह काम रे। हाँ देखो। आना सुन ना। कह ना। तोरा खातिर हम बड़ी नीक नीक छोरी सब तलाश करके लाइव देलियो रे। अरे वाह बाबू गा। हाँ गो। तू केना बोलली छोरी सब नीक नीक छै? अरे ओकर रंग रूप देखलिए, ओकर संस्कार देखलिए, बड़ा सुपर रे रो। अरे वाह वाह, सुपर रे बुढ़वा के भरि से छोरी मन पड़ि गेलै। अरे हम सोचलिए हमर बेटा नहीं करते तो हम ही कर देब। अरे नहीं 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 बाबू। हाँ। किछो बड़बड़ाइ चली छै ना? हम नहीं, सर्दी जुकाम लगल छै तऽ डॉक्टर के कहलिए दवाइ दए देतै। टेटनस के सुइया कहलियो ला ले तऽ तू लैबे नहि करै छी। आना सुन ना। हाँ। तोरा खातिर तऽ लड़की ताकि देलियो ना। हाँ। बड़ा सुंदर छै, नहीं सुनबी केना केना छै से? हाँ गो, बाप रे बाप, सुनाइए पड़तो त ने। आ तऽ ना सुन ना कहै छियौ। अरे कह। अखनी जे हम गेलियै ने रोपनी तक, हाँ। तऽ कठौना तक गेलियै तऽ एकटा छौड़ी के हम बड़ी सुंदर देखलियै। हाँ। तऽ हम कहलियै जे डगर में देखलियै तऽ ई छौड़ी तऽ कहै के मतलब बियाह शादी के बात तऽ नहि हेतै। हाँ। तऽ ओहि छौड़ी के हम फॉलो करलियै। हाँ, आगा आगा। हाँ ना ना, पाछा पाछा। बचा बचा, हाँ, हाँ। फॉलो करते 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 दुईटा नदी पार जब भेलियै। अच्छा। तऽ ई सिरक जड़ी घर गाम भेट गेलै। अच्छा। आ वएह ठना ओ छोड़ी अपन घर गेलै तऽ ओकर बाबूजी के देखलियै दुआरि पर गाय माल के कुट्टी काटै छलै। हाँ। तऽ हम तऽ कनि सूट पुट लगा गेलियै। अच्छा। तऽ हम चलि गेलियै ओकर बाबू के घर मे। हाँ। कहलियै कोना छहो घरपति? तऽ ओना से की कहलकै, हाँ हो हम अते छी, आबऽ आबऽ। तऽ ओ पुछलकै केना एलियै? तऽ कहलियै देखू एना अहाँके लड़की देखलियै, हमरा बड़ा सुंदर लगलै, हमर बेटा काच कुमार छै, तऽ हम बेटा खातिर तोहर बेटी के हाथ मांगे एलियो। हाँ। तऽ वएह हाथ मांगे गेलियै तऽ ओहि लड़की एगो बात कह कह, ओहि छौड़ी के हाथ दए के हम की करिए? नहीं रो, बियाह करे खातिर अपना आर के मिथिला में परंपरा नहीं छै। हाँ। जे छोरा छोरी के हाथ दए दे तऽ संबंध बढ़ल रहता। ए। हाँ, छोरा ऐसे की पास के नहीं बुझे छै। तऽ सुन, तऽ गेलियो ओहिठिना छोरी के बारे में सठे पड़ोसिया वैसिया पूछलिए तऽ कुछ एकटा पड़ोसिया कहलकै छोरी बड़ा संस्कार छै सब छोरी। देखी बाबू। हाँ कह। बड़ा समस्या छौ। केना रो? हमरा कारी छौड़ी नहीं चाही, गोर छौड़ी चाही। अरे कारी नहीं, कोना गेली रे? कारी नहीं छै रे। तू ही नहीं कहै छी संस्कारी छै, हमरा कारी नहीं चाही की? छोरा नहीं बुझले, अरे गुण छै बहुते गुण रे। गुण छै? हाँ, हाँ, हाँ। वएह तऽ ओहिमे गुण न लागि जाय। नहीं रे नहीं रे नहीं रे, तऽ ओहि छौड़ी के सैद पड़ोसिया से हम खबर लेलिए तऽ छौड़ी कहै छै सरकारी जॉब छै छौड़ी के। अरे बाप रे बाप। अरे तू तऽ पढ़ल लिखल नहीं छी तऽ हम केना के पढ़ते हमर बेटा के जॉब नहि छै। हमहूँ कहलियै हमर बेटा 5-5 बीघा में 10-10 लाख के सामान चढ़बै छै। हाँ, हाँ, पाइ का पकड़ी। अरे अपनो के छै, बाहर के बात नहि कर, बुझि जेतौ। जा बुझि नहि गेलै लोक सब। हाँ, तऽ ओ लड़की छौ ने पूरे एकदम मतलब 6 बजे से लए कऽ 9 बजे तक घर में रहै छै, 9 बजे से लए कऽ 5 बजे तक ऑफिस में काम करै छै। अरे एहन कोन काम करै करै छै बाबू छौड़ी उ? अरे पहिले तऽ बात बुझ न, छौड़ी तऽ तोरा ओहिना पाइ लेतो रे। अरे बाप, कोन काम करै छै गो? अरे छौड़ी तऽ ट्रैफिक पुलिस छै रे। ट्रैफिक पुलिस? हाँ रे। सब तोरी के, ओकरा साथे हम नहि करबो बियाह। अरे सुन, की लड़की भेलो बियाह नहि करबी? समस्या बड़ा गंभीर छै। की समस्या छै, सुना न। ट्रैफिक पुलिस जे छौड़ी छै, भरि दिन लोगे के लाइसेंस चेक करतै तऽ हमर कखनी करतै? लो लगै छै छौड़ा रे मरते, बुझि गेलियै रे। तऽ हाँ, सुन न। अतै छियै, कहने। आ तोरा जे गाड़ी कीन देलियै तऽ तोरा तऽ बियाह कर दे ने ओकरा से, तऽ फ्री में तू गाड़ी हानि। नहि नहि बाबू, नहि करबो ना। गौ बागो, आब की करबै? मुसारनी से करते रे। आ देखियौ तऽ काका की कहै छै गौ। हाँ, सुन ना, दोसरो लड़की छै हमर पास में रे। कहना कोन, बड़ा दिल में खुलबुली मचि गेल। आगो बाप रे बाप। अरे ओकरे पड़ोसिया के गाम में गेली, ओहो सब का गाम रे। तऽ ओहि गाम में गेली, ओहो लड़की के सरकारी जॉब छोड़े। बाघ तोरी के, सरकारी जॉब करके तरकारी बेचे वाले के उठा लेबी तू? नहि रे, बड़ा संस्कारी छै, ओहो तोरा पाइ लेतो। आ तोरा पुलिस कचौड़ी थाना से तोरा कोनो टेंशन नहि रहतो। मरबो, कोन गुण छै से ओकरा? अरे छोरी वकालत करे छै, वकील छियै रे। छोरी के डुप्लीकेट छोरी सबके लाबै छै हमरा लग। आब कथी कमी छै, कह तऽ काका हो ओकरा। जब वकालत करै छै छौरी तऽ भरि दिन लोगे के श्रीमान श्रीमान कहैत रहतै, तऽ हमरा कहिया श्रीमान कहै लए टाइम मिलतै? जा, ई छौड़ा तऽ बुझै छै और मरते। अरे सुन ना रे। हाँ, कह ना। आ बाप छियो ना, कहुना के तोर बियाह करबै, लास्टे कनिया छै बौआ, तोरा पैर पर के बियाह कर लियो कहुना। नीक से पकड़ न करिए। अरे सुन ना। हाँ। आ तो लोग के सामने की बेइज्जत करबा कहलियो की? वो सब का काम गेलियो ना, फिर घुर के हम रबे चलि एलियो। तऽ अपने अड़ोसिया पड़ोसिया एकटा और छोरी भेटलै, ओहो सरकारी जॉब करै छै, बड़ा सुन्दर छै, बोली व्यवहार अते नीक छै, दिन से लए कऽ साँझ तक गाइरे न पढ़ै छै। केकरा? आ पढ़ि लै छै ककरो, आइ काल्हि चोरी चाकर छै ने, लेकिन ओहो छोरी के सरकारी जॉब छै रे। कोन सरकारी जॉब करै छै? नहि बुझलियै? बुझा गेलै, बहुरिया करतै सरकारी के जॉब, हमरा बेचे पड़तै तरकारी। अरे छौड़ा तऽ मजाके लै छै। अरे वो छोरी तऽ सरकारी जॉब छै, फ्री में तोरा दवाई देतो, सुइया भोगतो, सब चीज करतो रे। आँय? नहि बुझलियै? इंजेक्शन वाली छियै? अरे छोरी स्टाफ नर्स छियो रे। अरे बाप रे बाप, कथी कहली बाबू, कथी छियै छोरी? कहलियो छोरी स्टाफ नर्स छियै रे। गौ बाबू, बुढ़वा एहन एहन छौरी सबके फँसि के लाबै छै, कहियो लाबै छै वकील, कहियो लाबै छै ट्रैफिक पुलिस, अखनी कहै छै नर्स छियै। इहो छौरी हमरा रिजेक्ट करे पड़तै, कियाकि जिंदे श्रीमान के विधवा बना दै छै। भरि के उजरा नुआ लगा के पेशेंट सबके जांचैत रहै छै। नहि करबो हम ओकरा से। बुझि गेलियै, छौड़ा रंडवे मरते। ले आब की करबी बियाह? हमरा चाही कोन? कोन? मोबाइल वाली। टिकटॉक वाली, टिकटॉक वाली, टिकटॉक वाली, टिकटॉक वाली। टिकटॉक वाली कहै छै। ले टिकटॉक वाली बनायो। तऽ दर्शक बिन आब अतबे तक रहे, नमस्कार, हम सब विदा होइ छी। हम एकरे से ने बियाह करबो। कथी कारण कौन रे? कारण की है? आ की है? ई हमर माय बाप के आगारी हाँ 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 संस्कारी बन के रहो या एहन प्रोग्राम में ढोरियो देखा दे जाय जाय रहो। अरे अरे, हमरो लगा तलाश टेलर में तकरे में काम चला। नहीं, छोड़ दे, हम जाइ छियौ। अरे अरे, जो जो जो, दर्शक साथ साथ।